भरि दिन खटैत रहू वज्र खसौ हमरा माय बापके बुढ़बासँ बियाह कऽ कऽ आ एतऽ हमरा नौकरानी बना कऽ राखि देलक यऽ टट्टी बात भरि दिन खटैत रहै छी ककरो कोनो लेना देना नहि आयत सार पारा जकाँ खायत आ ओंघरा जायत। किछु नहि मोन नहि करैए जीवैके। तऽ बुढ़बेके मारि दैतियै आ नहि तऽ अपने मरि जैतऽ। किया नहि गेलियै? अये, देह पर भूत तूत अबैया? कथी भूत अबैया? हैं? कथी भूत अबैया? अनेरे जे बड़बड़ै छियै। तऽ बड़बड़ायब नहि, भरि दिन खटैत रहै छी। हम अपना माय बापके गरियाबै छी, वज्र खसो हमरा माय बापके जे एहन बुढ़बा से हमरा कऽ देलक। ऐ रे बा, तऽ कनिया छियै तऽ अहाँ नहि कनिया करबै छियै तऽ हम करबै? हम हैं? करबै। कहलकै नहि, जे हमरा नौकरानी बना कऽ अनलियै ने तऽ हम कटबै नहि। अरे नौकरानी बना कऽ नहि अनलहुँ, अहाँके तऽ पूरा घर के मालकिनी बनेने छी, बुझलहुँ ने? आ अपने बज कतहु से एलहुँ, साढ़ पारा जकाँ खा लेलहुँ आ ओंघरा गेलहुँ कतहु। आ घरमे नौकरानी तऽ छैहे, खटतै। ये अहाँ साँढ़ पारा नहि लगै छी? हँ यौ, हम साँढ़ पारा 5 लगै छी। साल बियाह के भऽ गेल, साँढ़ पारा एकटा लगै तऽ छी। मुसरी जनमेबे नहि केलहुँ अहाँ। टट्टी बात हैं? तो ना बुझबिही जे मुसरी नहि जनमलौ से तऽ तू हाँ। बुझबिही ना, बुढ़बा नहि तऽ मुसरी जनमाबै जवानी छथि मे बुढ़ारी एकटा मे। एकटा बच्चा भेल आ कनिया मरि गेल। हाँ। आ तहिया से जे से सब दिन से तोरा बच्चा हेतौ, बुढ़ारियो में तोरा बच्चा हेबे करतौ। है, हम ने कने बूढ़ छियै, तू तऽ जवान छहक ना। हम ने हैं? कने बूढ़ छियै, तू कहलकै, तऽ डरै जवान से गेलहुँ छह। जे एकटा बच्चा हुए। तोरे एहन का बच्चा होइ छौ? जो ना अपन इलाज पहिले करा के ना, बच्चा अरे, लेतै। हमरा मे नहि बच्चा। कोनो कमी छै। हाँ, अहाँ नहि कोनो। बुझल करियौ ना। हाँ, बुझल करियौ ना, हिनका बुढ़ारी में बच्चा चाही। अहाँके दिक्कत अछि तऽ कनिया लोक कथी लए करै छै? कनिया लोक हैं? कहैया नौकरानी बनबै लए। एनाहिते तू सब दुनू झगड़ा कर आ कटि के मरि जा, बुझला ने? कथी कर छौ? रोज रोज देखैत देखैत हम तबाह भऽ गेलियै। बुढ़ारी में मुसरी चाही, मुसरी कही ना, मुसरी चाही। गे माय, तू बुढ़बा कनी के शांत रह न गे। भूख लगल है, खाय ला उला देबे कि नहि? खाय लए दै छै। भरि दिन तऽ खटिते छियौ, लऽ कऽ खाइयो नहि सकै छह। हम तऽ ई कहै छलियै हमर बाप नहि भऽ सकै छै, ई कसाई है कसाई। एहि उम्र में बेटा के बियाह करबे है आर एहि उम्र में बुढ़ारी में गिढौरी कऽ लेलक आ हन। गिढारियो में एकरा मुसरी चाही, मुसरी। है, हथी बा तऽ नहि। बियाह करते लोग बाले बच्चा ला ने बाले करै छै। बच्चा। आँय, बाल बच्चा हमरा नहि मोन है। कते दिन भऽ गेलै कनिया के मरला, ई छौड़ा देख तऽ 22-23 साल के भऽ गेलै, एकटा कोरा में खेलबा के नहि हमरा मन होइया। बच्चा पैदा करे के कुगत छै ने, हिनका बच्चा चाही, बच्चा। गे माय, तू अरे तोरी कथी ला बात। झूठे के एगो अरे एकरा कही ना। तऽ गे माय, हम बुढ़ा छियै ने बिना- बेटा गे। आँय, हमरा पर नहि होकन विश्वास? आ जो से तो बेटा की करब हम, की करमे नहि करमे से हम क्या ने गेलियो। मतलब हम आब सत सत सतेला बेटा भऽ गेलियो? आँय, अये। हम अपन माय से बेर तू के पूरा- तोरा- तू नहीं बता कुछो, हमरा पागल कऽ देलक तू सब, बुझला ना? घर के झंझट देखैत देखैत, बुझला? कोनो उपाय लगबऽ, एना में नहीं होता संसार। अच्छा अच्छा, तो जो हम कनी गप आ तो कथी जे छै से हमरा दुनू प्राणी के दुनू बीच में- प्राणी मतलब घर में रहै छै तोरा क्या खटी क्या खटी करैत रहै छ? हैं? आ, जो ना, जो ना। जो ना, खाला दे निकाल। कथी हमारा? अरे श्याम में तऽ अहिना झगड़ा होइ छै, बुझलियै? कहलहुँ कि हमरा बड़ मोन अइ जे अहाँ कोखिसँ एकटा हमर बच्चा जे होइतै। हाँ। एकटा डॉक्टर नहि छै, चलू ने अहूँ देखा लेब, हमहूँ देखा लेबै, बुझलियै ने? हाँ। अहाँके शौक नहि होइया? ऐं? शौक तऽ बड होइया। हाँ, तऽ शौक होइया तऽ चलू ने, ऐं? देखा लेबै, बच्चा हेतै ने एकटा तऽ घर आङ्गनमे क्या कूँ क्या कूँ करैत रहतै तऽ कते मोन लगतै। चलू ने, तऽ तमसौले, चलू चलू। आ ओकरा बाजऽ नहि दियौ, अहिना बजै छै, बुझलियै? ओकरा बात पर ध्यान नहि दियौ, चलू। हाँ। रे आ न रे, बाप जतौ इलाज करबै लए। बाप रे बाप, ओकरा कथी लए लऽ जाइ छह? हैं, घरवाला घरवाली के प्राइवेट बात छै तऽ- घर वाला घरवाली के प्राइवेट बात, डॉक्टर लग में जाइ छियै, प्राइवेट करै की छी। भेलो? आ लऽ चलही बाप जतौ डॉक्टर देखी लग। हाथ उथ धोलिए जे कहलिए खाना खेबे, डॉक्टर कोन डॉक्टर लगन जेते? अरे बौआ, हाँ, आ चौक पर एकटा जे छै से पटना से जे छै ने, पटना हाँ, से, ओ। डॉक्टर एलैया, मंगल डॉक्टर, हाँ, हाँ। मंगला डॉक्टर, मंगला डॉक्टर कहै छै। हाँ, आ तकरे से जे छै से हमरा हमरा उ सब फेरा में नहीं पड़ा, हमरा ए जाय के खाना दे, हम खाना खाएब, आ जो हम अपने निकाल के खा लेबे, जो। हाँ, जो तो तो घरे में रह, घर हम में घर में तोरा रहब, माय हम- के तऽ शक लागल हम अछि। घर में नहीं रहब, हम खा के जाय छै बेड। बैट बॉल खेले। अच्छा जो जो जो। चल। कथी लए ओकरा लऽ जाइ छी? बच्चा अहाँके चाही, बच्चा हमरा चाही, आ कि ओकरा चाही? अच्छा चल। कहलकै जे बच्चा हुनका चाही। हे, सब किछु बतेबै। हँ, दिन आ राति की सब होइया सबटा डॉक्टर के खोलि कऽ चलू। बतेबै। नेक्स्ट पेशेंट। डॉक्टर साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। आइए बैठो। बैठिए। बैठू। पेशेंट का नाम बोलिएगा। हैं? पेशेंट का नाम? अनिल झा। नहीं नहीं, हम डॉक्टर साहब हमरा नहीं देखबा। प्रॉब्लम किसको है? प्रॉब्लम अरे आप लिखिए ना, अनिल झा। नहीं नहीं डॉक्टर साहब, प्रॉब्लम दोनों में है। हाँ हाँ, तो आप दोनों का नाम लिख हाँ, लीजिए। दोनों का नाम अच्छा लिख। बोलिए। अनिल झा। अनिल झा, उसके चांदनी झा। चांदनी झा। हाँ हाँ। हाँ, घर? घर सिंधिया। सिंधिया। उम्र? उमर हमर जे छै से बेसी तऽ नहि भेल हँ। अच्छा। हाँ, 62 63 भेल हैत। 62 और 63। हाँ हाँ। ये आपकी बेटी है? नहीं, पगला गए हैं क्या डॉक्टर साहब? हैं, ये हम आपको बेटी लगती है? बीवी हूँ इनकी। हाँ, ये हमर बहू छै, बहू डॉक्टर साहब। हाँ, क्या? बुरा नहीं मानिएगा। हाँ। बीवी? हाँ। आप इतने बुढ़े, आपका बाल पक गया, ये जो है आजकल की लड़की। जला हुआ किस्मत मेरा, ये बुढ़ा मिला मुझे। अच्छा, देखियौ अपना उम्र बताइए। 33। डॉक्टर साहब, हाँ। बियाह में कोनो उम्र नहीं देखल जाइ छै, बुझलियै ना? अच्छा, परेशानी बताइए, परेशानी बताइए, क्या प्रॉब्लम है? परेशानी कुछो प्रॉब्लम नहीं है डॉक्टर साहब, आ बड़का प्रॉब्लम है। हाँ। तो बताइए ना, खुल के बोलिएगा तभी तो। अहाँ बतेबै कि हम बताबी? अहीं बताबियो। आँय? अहीं नहि, बताउ। अहीं बतबियौ ना। डॉक्टर साहब। हाँ। मेरे माँ पापा जो थे इस बुढ़े से शादी कर दिए। अच्छा। इस बुढ़े को पहले से एक लड़का है, इनकी वाइफ गुजर गई। अच्छा। इनको ये बुढ़ारी में बच्चा चाहिए मेरे से। हाँ एकदम। हाँ वो डॉक्टर बच्चा साहब। नहीं हो रहा। हाँ, डॉक्टर अब इसका इलाज आप कीजिए। डॉक्टर एक साहब। बात आप बताइए। हाँ डॉक्टर साहब। हमको तो वैसे कुछ कहना नहीं चाहिए, हाँ। लेकिन क्या आप मरे हुए पौधा में कितनों पानी डालिएगा तो वो हरा होगा? इसको बताइए ना, इसका इलाज कीजिए। लेकिन खैर कोई बात नहीं, हमारे यहाँ आए हैं तो हम तो इलाज करेंगे ही। डॉक्टर साहब, टेंशन मत हमरा लीजिए। तऽ देखै छियै कते हट्ठा कट्ठा छियै, देखै छियै? हाँ, कपड़ा उतारि के देखा दिअ। देखिए देखिए, रहने दीजिए। ये हमरा में डॉक्टर कोनो साहब, ये इतने हट्ठे कट्ठे हैं, काम करके जो आते हैं खाना खाए करने लगते हैं। अच्छा ठीक है, घबराइए नहीं, अच्छा, हमको चुप रहा। चेक करने दीजिए। डॉक्टर साहब, कान मारलहुँ ने, हमरा में कोनो दिक्कत नहीं छै। हाँ, एकरे में दिक्कत छै डॉक्टर साहब, ई बच्चा जन्माबऽ नहीं चाहे छै। अच्छा ठीक है, तो चेक कर लेते हैं, दोनों को चेक करते हैं ना। हाँ, हाँ। आखिर प्रॉब्लम किसमें? हाँ। लंबा सांस लो, लंबा सांस लो, खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। आँय? खड़ा हो जाओ। खड़ा हो जा। हाँ। है। इस पर नहीं खड़ा हो, नीचे बोले खड़ा होने के लिए। नीचा। हाँ, नीचे खड़ा हो। ये आदमी अच्छे से खड़ा नहीं हो पाता, इसको बच्चा चाहिए। गुदगुदी लगता है। अरे सही से रहो ना। डॉक्टर साहब, गुदगुदी लगता है। देखो। हाँ। सांस लो, हाँपो कुत्ता के तरह। अच्छा ठीक है, आप थोड़ा साइड, आप इधर आ जाइए। इनका नीक जगह जांचबै। हम देखते हैं ना। आ देखबै, गड़बड़ी एही में भेटल। आओ इधर आ जाओ। डॉक्टर साहब, देख लेलिए? देखिए, हम आपको इसलिए यहाँ पर बुलाए हैं। हाँ बताइए। कि इनसे बच्चा इस जन्म में क्या अगले जन्म में भी नहीं होने वाला है, क्योंकि दिया में इसको तेले नहीं है तो बच्चा कहाँ से होगा, दिया कैसे जलेगा? इसके अंदर जो बच्चा वाला कीटाणु होता है ना, शुक्राणु, वो इनके अंदर नहीं है, वो ख़त्म है। ये कितबो बॉडी दिखाएगा, सीना दिखाएगा, उससे बच्चा नहीं होता है। उसके लिए शरीर में शुक्राणु होना चाहिए, तभी जाके बच्चा होता है। तो आप तो सही है, आप में कोई प्रॉब्लम नहीं है, इसी में प्रॉब्लम है। बस यही बताने के लिए हम आपको यहाँ पर बुलाए हैं। रे बुढ़वा रे, आ बच्चा पैदा कर। टटीबा कहै छलियो ना जे हम निके छियो आ तोरे में कोनो गड़बड़ी छौ जे बच्चा नहीं होइ छौ। हे, हाय कथी करै ला? छ? हमरा में कथी गड़बड़ी छै? हमरा पुछिन डॉक्टर से कथी गड़बड़ी छौ तोरा? तोरा हे में तऽ डॉक्टर बच्चा साहब, पैदा कथी करे अहाँ वाला सब शुक्राणु काना नहि फूसी छौ। के लिए या? ए, दुनू में सेम सेटिंग भऽ गेल है गप के की दुनू में देखिए, सेटिंग भऽ खबरदार गेल। उल्टा सीधा मत बोलिए। आपके अंदर जो बीमारी है वही बताए हैं। आपके अंदर जो होना चाहिए हाँ बच्चा वाला कीटाणु, वो आपके अंदर नहीं है, नहीं है, इसलिए आपसे बच्चा कभी नहीं होगा। ये आपसे इस जन्म में क्या अगले जन्म में भी बच्चा नहीं होगा। हाँ। आप लोग लड़ाई झगड़ा मत कीजिए। अगर कहिए तो आईवीएफ से इसको बच्चा हम दे देंगे। डॉक्टर साहब कनि नीकसँ देखतियै ने। आँय, एकटा बच्चा तऽ हमरा ओहि कनियाँसँ छलै ने भेल, तैं कहलहुँ। तो फिर दूसरा बच्चा जन्माने के लिए क्यों सोच रहे हो? उसी को बोलो ना बेटा बना के रखने के नहि, ई लिए। जिंदगी भरि एकर बहु मरल जेतै, ई बियाह केने जेतै आ सब दिन एकरा बच्चा हेतै। डॉक्टर एकरा साहब बुढ़ारियो में बच्चा चाही। ए, चुपू ना। आ चुपू ने की। हमरा बच्चा चाहिए अहाँ से। बच्चा चाही अहाँ से। आईवीएफ कथी होता है? आईवीएफ हाँ। टेस्ट ट्यूब बेबी होता है। हाँ। जिससे जी बांझपन, जो बाझिन औरत रहता है ना। हाँ। या मर्द बांझ रहता है ना। हाँ। उससे बच्चा नहीं होता ना। हाँ। तो उसके माध्यम से, उसके द्वारा बच्चा पैदा किया। भऽ जेतै? हाँ। एकदम गारंटी? एकदम हो जाएगा। तऽ कोनो बात नहि। हाँ। आ कोनो बात नहि की, हमरा अछि बेटा, कोनो बात नहि, हम नहि दे कऽ ऐ, किंजन ओ तऽ सतौत बेटा हाँ, छौ ना। सतौत छै तऽ छै, हमर बेटा उएह छै। अगर बताइए, दोनों में मान मर्यादा नहीं देता। मान मर जा हमरा ने नहीं देत। ओ my God, ये सब कहाँ से आ गए? बताओ, दोनों में से किसको दवाई दे, सुइया दे? अहाँ ककरो एकरा बतबियौ अहाँ, जखन हाँ। हमरा एकटा बेटा अछि तऽ हम बुढ़ारी में गिंजन किया करू? नहीं, अगर इनको चाहिए तो हम दवा दे देते हैं, सुइया दे देते हैं। नहीं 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 नहीं, सुइया नहीं लेब। अरे बाप रे बाप, ए डॉक्टर साहब, हम सुइया तुइया नहीं लेब जाओ। सुइया। हमरा नहीं चाहिए बच्चा। दियौ, एकरे ए, डॉक्टर साहब, बच्चा नहीं चाहिए। ए डॉक्टर साहब, दियौ, एगो। नहीं नहीं नहीं, अरे बा डॉक्टर साहब, हमरा ए, नहीं चाहिए। ए, मुंह करो उत्तर आ पूरब करो, चुप कर। डॉक्टर साहब, नहीं चाहिए हमरा डॉक्टर। बच्चा चाही ना बुढ़ारी में, ले। अरे बाप रे ले बच्चा। बाप। ले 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 बच्चा। अरे बाप घुमाओ रे। इधर, घुमाओ। ले बच्चा, ले। हाँ, दियौ। घुमाओ इधर, घुमाओ। बच्चा चाही बुढ़ारी में, ले बच्चा। केहन लगलो बच्चा रे बुढ़बा रे? केहन लगलो बच्चा? नीक लगलो ना? और बच्चा ले माँ। हाँ, ले और बच्चा ले। ले कर चल। अरे बाप रे बाप, इतना छटपटा रहा था, इतना छटपटा रहा था, सही से सुइया भोंकने ही नहीं दे रहा था। हैं? अरे वाह, सुई कहाँ चल गया इसमें से, नीडल? अरे बाप रे बाप, लगता है उसके चुतर में ही घोपेले चल गया। जाने दो, जाने दो, साला छटपटा इतना रहा था, इतना छटपटा रहा था कि देखो धरपड़ धरपड़ में नीडल इसके चुतरे में घोपेल रह गया।